हेलो हाय गाइस, स्वागत अछि अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉग में। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहाँ सब ठीक हैब, नीक हैब, बहुत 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 नीक हैब, मस्त हैब और स्वस्थ हैब। तऽ आइ नवका स्टाइलसँ अहाँ सबके welcome केलहुँ हेँ। तऽ फिलहाल हम देख सकै छी अहाँ सब रेडी भऽ गेलहुँ हेँ। तऽ रेडी किया भेलहुँ हेँ तऽ ओहो अहाँ सबके आगाँ ब्लॉगमे पता चलि जायत। तऽ फिलहाल हम रेडी भऽ गेलहुँ हेँ, देख सकै छी अहाँ सब। आओर बाँकी हम जा रहल छी एखन छत पर। तऽ हम छत पर कपड़ा देने रहियै सुखाय लए। सुखाय लए तऽ करीब हम 1 बजे देने रहियै, तऽ ओ सुखायल नहि छलैए। तऽ आब तऽ सुखाके टटा गेल हेतै पूरा। तऽ सोचलियै जाइसँ पहिले कपड़ा सबके आनि लै छी। तऽ देख सकै छी अहाँ सब, हम आबि गेलहुँ छत पर। तऽ देख सकै छी हमर कपड़ाके की हालत छै। एकटा कतहु गेल छै उड़ि कऽ, एकटा कतहु गेल छै उड़ि कऽ। आओर एतऽ जे छै लगभगमे सबके छत पर कपड़ा छै। आओर बाँकी काल्हि शामसँ जेना छै ने मौसम बहुत ठण्डा ठण्डा हवा बहि रहल अछि, जेना लगै छै फेरसँ ठण्डा आबि गेल छै। आओर हमरा सङ्गे रिशु जतऽ जाइ छै ततऽ ततऽ पीछाँ जाइ छथिन। फिलहाल हम जे छै सबटा कपड़ा उतारि लै छी आओर नीचाँ जाइ छी, तकर बाद अहाँ सबसँ हम फेर मिलै छी कपड़ा उतारलाके बाद। हम कपड़ा उतारिके आबि गेलहुँ तऽ कुर्सी पर हम राखि देलियै कपड़ा। आओर हिनका हम कहने रहियै 4 बजे जेबाक छै, आओर ई जे छथिन एते ऑलरेडी लेट करवा देलखिन हेँ। मगर एखनो अहाँ सब देख सकै छियै, लोक कहै छै कनियाँके बदमाश। अक्सर कनियाँ नहि बदमाश होइ छै कखनो भी ककरो, हमेशा बड़े सब बदमाश होइ छै। देखबै छी अहाँ सबके हम। अहाँ गौर से देखैत हेबनि तऽ हिनका अहाँ सब चिन्हतो हेबनि, ई हमर ब्लॉगमे अक्सर रहै छथिन। तऽ हमर पतिके नामसँ ई जानल जाइ छथिन। आर इम्हर ई हमर बेटी गेट हिला रहल छै। हम पूरा रेडी छियै, मगर हिनकर मोन मिजाजसँ नहि लागि रहल है कि अहाँके जेबाके कि नहि जेबाके अहाँके। आ काल्हि ओनाहियो संडे रहतै तऽ ऑलरेडी भीड़ बहुत रहै छै। जे किछु भी सामान लेबाके चलू। तऽ फिलहाल ई ब्लॉग दुआरे अपन कहि देलथि, तऽ ब्लॉग दुआरे नहि, ओनाहियो ई कहने रहथिन। तऽ तैयो हम सोचलियै जे हम रेडी भऽ जेबै तऽ हिनका जाए पड़तनि। आर ई हमर बेटी अछि, तहनसँ हम ब्लॉगिंग कऽ रहल छी आ गेट हिला रहल यऽ। गेट क्यों हिला रही हो? तऽ चलू हमसब अबै छी आओर किछु जे छै मार्केटके कनि मनि हमसब अहूँ सबके देखायब। तऽ अपना सब कतऽ जा रहल छी? हम जा रहल छी मार्केट, मार्केटिंग करै लए। रंजनाके चाही सामान सब, तऽ आब ऑटोमे बैस रहल छियै। तऽ जहन पहुँच जेबै तऽ अहाँ सबके मार्केटो देखायब, नहि तऽ कमसँ कम हमसब जहन आबि जेबै सामान लऽ कऽ तऽ रंजना की सब लेलक से देखायब। तऽ हमसब जा रहल छियै एखन मार्केटिंग शॉपिंग के लिए। तऽ शॉपिंग किया कऽ रहल छी तऽ अहाँ सबके ब्लॉग अबै वला ब्लॉग सबमे पता चलि जायत, मगर एखन हम नहि बता सकै छी। तऽ फिलहाल हमसब मार्केट पहुँचके अहाँ सबके जरूर देखायब। हम आबि गेलहुँ शॉपिंग कऽ के। देखै छी जेनाकि अहाँ सब इयरिंगो हम खोलि लेलहुँ, अपन कपड़ो चेंज कऽ लेलहुँ। आओर जेनाकि आइ हमर बड़ जे छथिन ने, ओ बहुत तसल्लीसँ हमरा शॉपिंग करऽ देलथि हेँ। ओना तऽ कोनो बात नहि, हम साफ कऽ देबै। ओना तऽ ओ जे छथिन ने हमरा मतलब कहियो भी एना नहि करै छथिन, जेना कतेक लोक रहल हड़बड़ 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 करै, तऽ तेना नहि करै छथिन ओ हमरा। मतलब जहिया भी हम शॉपिंग पर जाइ छियै ने, कखनो भी ओ हड़बड़ी नहि मचबै छथिन। तऽ फिलहाल एतऽ हमर कपड़ा छै कुर्सी पर, तऽ ओ काल्हि फोल्ड हेतै। तऽ हमर बेटी पी रहल अछि एखन स्प्राइट। तऽ आइसक्रीम खेलक है, आधा नीचाँमे गिरेलक है, तऽ सोचलकै मम्मी मारत, तऽ कहलकै गिर गेल। तऽ कहलियै कोनो बात नहि, चल हम साफ कऽ देबै। तऽ जेनाकि अहाँ सब देख सकै छी, हमसब शॉपिंग कऽ कऽ आबि गेलहुँ। आओर की सब शॉपिंग केलहुँ हँ से देखबै छी। जे छै पॉलीथीनमे छै किछो सामान बहुत सारा छै एहिके अन्दर। बाँकी छोट छोट पॉलीथीन सेहो सब छै एहिमे, छै कपड़ा छै, बाँकी कप सेहो लेलहुँ हँ हम। तऽ फिलहाल ऊपरसँ हम अहाँ सबके देखा दै छी। बाँकी तऽ हम स्टेप बाय स्टेप नहि देखा सकै छी अहाँ सबके, ओहि दुआरेसँ कियाकि हमरा रातिके जे छै खेनाइ नहि बनल अइ। तऽ खेनाइ नहि बनल अइ तऽ ताहि दुआरेसँ रिसू ओकरा उठा। तऽ खेनाइ नहि बनल है ताहि दुआरेसँ बाजि रहल है 9, तऽ हमरा खेनाइयो बनेबाक अइ। हम ई कप लेलहुँ हेँ, एतेक प्यारा छै ई कप, अहाँ सबके हम खोलि कऽ देखबै छी। तऽ हमर जे छथिन ने बड़ जे छथिन हमर गेलखिन हेँ बाहर। की कहू अहाँ सबके, हमर बड़ गेलखिन हेँ बाहर, ताहि दुआरे हमरा एक हाथसँ मोबाइल पकड़ऽ पड़ैए, एक हाथसँ हमरा पन्नी खोलै। एकटा कोन दिन अपना सबमे मिथिलामे विधो छै, एकटा कोन विध छै? हँ, एक हाथसँ छोड़ू ने रिसू, एना नहि डोरी खोलैवला रहै छै ने शायद हाथके किछो। हँ, तऽ 1 मिनट हम खोलिके अहाँ सबके देखबै छी। तऽ पसन्द आयल, की कहू, हमरा बहुत सुन्दर लागल ई कप। आरो छलै बहुत सारा डिजाइन, मगर ई कप हमरा एतेक प्यारा लागल जे हम अपना आपके रोकि नहि पेलहुँ। तऽ हम हुनका कहलियै कि यौ लऽ लिअ। तऽ ओ हमरा जे बात छै, आइ तक कोनो भी चीज हम कहलहुँ ई चीज लऽ लिअ, तऽ आइ तक हमरा मना नहि केलथि हेँ। तऽ चलू, हम जाइ छी खेनाइ बनबै लए, तऽ फेर अहाँ सबसँ हम मिलै छी। तऽ आइ बनल छलै हमरा सबके घरमे खिचड़ी बनल छलै। आइ शनि छै, जेनाकि अहाँ सबके रंजना कहने छलथि हँ। तऽ खेनाइमे छलै खिचड़ी चोखा आओर चरौड़ी, जे हमरा सबके अपना सबके मिथिलाञ्चलमे चरौड़ी बुझिते हेबै अहाँ सब जे हमर मिथिला से ब्लॉग देख रहल छी, तऽ से भेल छलै। तऽ आइ काफी लेट भऽ गेलै, कियाकि हमसब जे छै 8:30 बजे मार्केटसँ एबे केलियै, तऽ ताहि दुआरे एखन आइ बाजि रहल है 11:30। तऽ हमरा सबके खाना भऽ गेल छलै 10 बजे तक, 10:30 बजे तक भऽ गेल छलै। तऽ फेर बर्तन छलै तऽ बर्तन धोबऽ लगलहुँ। तऽ आब गैस तैस साफ कऽ लेब, तकर बाद दूध कनि उबालबाक छै, से उबालि लेबै। आओर जेनाकि अहाँ सबके काल्हि पते अछि, काल्हि छी 30 तारीख, यानी काल्हि नवरात्रा शुरू भऽ जायत, चैत्र नवरात्रि। तऽ काल्हिसँ कोशिश करब जे हमरा सबके डे 1 डे 2 रोज ब्लॉग जाय। आओर बाँकी हमर कतहुके प्लानिंगो छै, ओहो देखायब अहाँ सबके। तऽ बाँकी फिलहाल हम एहिमे तऽ व्रत नहि रखै छियै, एहिमे एके दिन सिर्फ व्रत रखै छियै, रामनवमीके। बाँकी ओ वला जे होइ छै जकरा अथी कहै छै, अक्टूबर वला जे होइ छै, अगहन कहै छै, कोन महीना कहै छै ओकरा? हिंदी वाला नहि पता है हमरा। शायद आश्विन कहै छै ने। पता नहि। हँ, जे भी कहै छै, तऽ अक्टूबर वाला मंथ वाला जे होइ छै, अक्टूबर हो या नवम्बर, तऽ ओ वलामे हम 10 दिन रखै छियै, 9 दिन एक साँझमे नमक खाइ छियै, तऽ सएह छै। तऽ अगर अहाँ सबके वीडियो अगर नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करबै, वीडियोके लाइक करबै आ वीडियोके बहुत बहुत शेयर करबै। आ देख सकै छियै पूरा बहुत रास बर्तन छलै, तऽ रंजना पूरा के पूरा बर्तन धोइ देलखिन हँ। तऽ चलू, आब अहाँ सबसँ मिलब हमसब अगिला ब्लॉगमे।